तऽ गौरीके कथा कहै छी जे महादेवसँ कहलखिन गौरी जे महादेव तऽ की तऽ अहाँ तऽ एते विद्वान छी, एतेक अहाँके सब चीजके ज्ञान अइ, पोथी पतरा आ सब पंचांग सब चीज अहाँके ज्ञान अइ, तऽ ई हमरा कहितहुँ तऽ हम सुनितहुँ। तऽ महादेव कहलखिन जे अहाँ हम जे अहाँके कहब एते से पुराण तऽ अहाँ सुनि लेबै? तऽ हँ, हम सुनब। तऽ नहि, अहाँसँ नहि सुनल पारल। तऽ नहि नहि, अहाँ कहबै ने, हम सुनबै। तऽ कहलखिन एम्हर एम्हर हम नहि कहब, एकदम एकान्त वनमे चलू जहाँ अहीं रहब आ हमहीं रहब, तहने हम ई कहानी कहब। कहलखिन ठीक छै। चलि गेलखिन गौरीके लऽ कऽ एकदम एकान्तमे। एकान्तमे गेलखिन तऽ ओहि गाछ पर से चिड़ै चुनमुन नहि रहै। तऽ कहलखिन तऽ चिड़ै चुनमुन नहि रहै तऽ आ ओहिमे से एगो अंडा रहै, अंडा रहि गेल रहै आ चिड़ै जे रहै से अपन चलि गेल रहै चरौर करै लए। ओहिठमन गाछके नीचाँमे से गौरी बैसै छथिन आ महादेव से अपन भागवत पुराण सब कहऽ लगलखिन, जते वेद छै से सब कहऽ लगलखिन। तऽ महादेव कहलखिन, हे गौरी दाइ, से हम जखन कहानी कहब तऽ अहाँ सबमे हँ हँ हमरा कहब, तखन हम बुझब जे अहाँ जागल छी, अहाँ सुनि रहल छी। आ अहाँ ई बात अहाँ नहि कहब तऽ हम केना बुझब? हम तऽ हमर ध्यान रहत वेद पुराण पर। तऽ कहलखिन ठीक छै, कोनो बात नहि, हम तऽ जागले रहब, किया नहि हम सुनब? कहलखिन ठीक छै। तऽ महादेव कहऽ लगलखिन। कहैत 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 महादेव बहुत कहानी कहि देलखिन, बहुत वेद पुराण कहि देलखिन। ताबेमे ऊपरमे जे खोतामे जे ओ अंडा रहै से फूटि गेल अंडा, तऽ ओ भऽ गेलै से सुग्गा। सुग्गा जे भऽ गेलै ने से गौरी की केलखिन, कहानी कहैत कहैत गौरी सुति रहलखिन। कहानी सुति रहलखिन तऽ सुग्गा जे ऊपर सुनै ओ सब सुग्गा सुनि गेलखिन। फुटि गेलै ओ तऽ चिड़ै भऽ गेलखिन, सुग्गा भऽ गेलखिन। सुग्गा सब चीज सुनि गेलखिन, सब चीज सुनि गेलखिन। तऽ महादेव जे कहथिन, सुनलियै गौरी दाइ? तऽ हूँ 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 ऊपरसँ कहथिन। महादेव देखलखिन तऽ कहलखिन कि से ई हूँ हूँ करैया तऽ सुनैया। ओहिमे अढ़ाइए अक्षर जे बात से बचल, अढ़ाइ अक्षर जे रहै से तकरा, हँ, अढ़ाइ अक्षर आओर कहितथिन महादेव, ताबेमे महादेवके नजर पड़लनि, गौरी दाइ कथी से नहि सुनलखिन, से तऽ हूँ हूँ कहै छथिन आ ई सुनबे नहि केलखिन। फेर महादेव कहलखिन कि से गौरी दाइ, गौरी दाइ, तऽ की? हँ। फेर गौरी दाइ कहै छथिन हँ। फेर महादेव से कहऽ लगलखिन। महादेव जे कहऽ लगलखिन तऽ पूरा कहि देलखिन। पूरा कहि देलखिन तऽ पूरा जतेक एहि दुनियामे तंत्र मंत्र सब महादेव बता देलखिन। ओ सब गौरी दाइ तऽ सुनबे नहि केलखिन, सब ओ सुगा सुनि लेलखिन, सब सुगा सुनि लेलखिन। महादेव कहलखिन, गौरी दाइ, जुलुम भऽ गेलै पृथ्वी पर। इएह अहाँके ओझा गुनी दुनिया जहान सब पृथ्वी पर अहीँके चलते भऽ गेलै। ई तऽ सब सुगा सुनि लेलक। आब सुगाके कहलखिन कि से एहिठुमासँ हटा, मारब ओकरा। सुगाके केना मारू? ओहो तऽ जीव छै। सुगाके कहलखिन से नहि हेतै। से सुगाके से फेर उड़ायल गेल। तऽ सुगा उड़ायल गेल तऽ एगो गर्भवती स्त्री जे रहै से सुतल रहै मुँह उघारि कऽ। कते आदमीके आदत रहै छै मुँह बा कऽ सुतल। ओ की केलकै, सुग्गाके जे पछोड़ धेलखिन से सुग्गा की केलकै, गर्भवती स्त्रीके पुटमे से घुसि गेलै। घुसि गेलै तऽ ओ आब तऽ महादेव केना मारथिन? दू जान मरि जेतै। ताहि दुआरे महादेव छोड़ि देलखिन। छोड़ि देलखिन तऽ उएह जे ओ जे जन्म लेलखिन तऽ ओ तऽ बहुत विद्वान भऽ गेलखिन, बहुत तपस्या, बहुत विद्वान। तऽ ओ जतेक वेदके जे लिखलखिन, नाम हमरा नहि याद अइ आब, शुक्लाचार्य रहथिन कि के रहथिन, हुनका मारलखिन तऽ सुग्गाके तऽ एगो आँखि भऽ गेलखिन अन्हर, एके गो आँखि रहै। जन्मो लेलखिन तऽ हुनका एके आँखि, लेकिन बहुत विद्वान। तऽ ई दुनिआँमे जतेक तंत्र मंत्र जतेक चीज अइ से सब झाड़ फूकवला तऽ उएह से महादेव कहलखिन आ ओ सुनि लेलखिन। तऽ उएह जन्म लेलखिन जे पृथ्वी पर एतेक ई सब जे होइए से। तऽ गौरी दाइके कहलखिन, गौरी दाइ, अहाँ तऽ जुलुम कऽ देलियै पृथ्वी पर, जेहो चीज नहि करऽके सेहो चीज हम कऽ देलियै। तऽ आब तऽ एहिसँ झगड़े लड़ाइ हेतै। महादेव कहलखिन, अहाँके पैर पकड़ै छी, हम अहाँके पैर पकड़ै छी, हम तऽ नहि नहि सुनलहुँ ईसभ चीज। तऽ हँ, अहाँ तऽ नहि सुनू, अहीँके सुनाबऽ लेल आयल रहौँ। तऽ ई मधुश्रावणीमे एगो ढुण्ढकारी कथा कहै छै। ढुण्ढकारी जे रहथिन ने से बहुत पापी रहथिन। ओ माय बापके एकेटा बेटा बिगड़ल रहथिन। ढुण्ढकारी बहुत पापी। बहुत पापी रहथिन कि कोनो स्त्रीके चलहे नहि देथिन। हुनकारी रस्ता पैरा जे चलै तकरा मार काट एम्हर बाड़ी झाड़ी सब मने करथिन, उम्हर जोड़थिन उम्हर अथी करथिन। बड हुनकारी बहुत तंग करैत रहथिन, बहुत तंग करैत रहथिन। तऽ लड़की सब जे जाय तकरो सबके मने तंग करथिन। औरत मर्द किछु बुझबे नहि करथिन। हुनकारी बहुत रहथिन तंग केने। लोक सब भरि गाँवके केलक जे ई तऽ एतेक तंग करैया जे केकरो बेटी पुतोहके नहि चलऽ दै छै, नहि केकरो बाड़ीमे अथी फल फूल, नहि सब्जी भाजी, जे अइ से सबके उखाड़ि पुखाड़ि कऽ धऽ दै छै। एकरासँ बलवान कोइ छैहे नहि, बदमाश है, एकरासँ की भिड़ू। से नहि तऽ एकरा पकड़ि कऽ से एतेक पापी अइ जे एकरा पकड़ि कऽ आब एना नहि हैत, से एकरा पकड़ि कऽ मारब। तऽ एकरा मारब केना? कहलखिन एकरा बान्हि छोड़बै छी। कहलखिन ठीक छै। एगो बड़का लोहाके कड़ाही आयल, ओहि कड़ाहीमे तेल भरि देलक। कहलक कि जे नहि, आब एकरा एहीमे धऽ दै छियै जे लोकके कतेक तकलीफ भेलैए, ई जे तकलीफ देलकै तऽ कमसँ कम एकरो तऽ बुझेतै ने कि तकलीफ की होइ छै। से सबके मार काट कऽ कऽ आ सबके प्राण लेलकैए। तऽ ढूँढकारीके की केलक, सब 10 आदमी पकड़ि कऽ हाथ पैर बान्हि देलक आ ओ खौलल तेलमे ढूँढकारीके धऽ देलक। आ ढूँढकारी ने पूजा ने पाठ, एते पापी रहए ढूँढकारी। तऽ ओहिमे जे रहै ढुनकारी, तऽ ढुनकारी कहलखिन से भगवानके हुनका याद एलनि जे आब तऽ ईसभ तऽ हमरा मारिए देलक, एकरा सबके एतेक दुःख देलियै। तऽ ओ अपन ई कह ओ ढुनकारी नहि कहथिन राम राम, ढुनकारी कहथिन, कंठ हुनका फुटबे नहि करै। तऽ ओ कहथिन कि मरा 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 मरा, कि मने हम मरि गेलहुँ मरा। तऽ मरा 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 मरि मरा मरा कऽ से लए लगलखिन। भगवान उतारि गेलखिन, ठाढ़ भऽ गेलखिन भगवान जे एतेक दिन ढुनकारी एते पापी छलऽ आ तखन से ई कहियो हमर नामे नहि लेलक, आब ई मरैया तऽ हमर नाम लैया, तऽ कमसँ कम मरहो कालमे नाम लेलक। भगवान प्रकट भऽ गेलखिन, कहलखिन तू राम राम कहले तैँ लऽ कऽ हम प्रकट। ढुनकारी कहलखिन हम तऽ मरा मरा कहलियै जे हम मरि गेलहुँ, हमरा भगवाने प्रकट भऽ गेल। ओहन पापी रहए जे लास्टमे मरै कालमे राम रामके नाम लेलखिन, मरा मरा केलखिन, तऽ हुनका वैकुण्ठे वास भऽ गेलनि ढुंढकारीके। तैँ लऽ कऽ लोक कहै छै भगवानके नाम चलैत फिरैत कतहु लिअ तऽ भगवान सहाय हेबे करै छै। ताहिमे एगो गाना लोक गबै छै, ढुंढकारी अगम पापी तरी गयो वैकुण्ठमे। एगो रहथिन से मधुश्रावणी कथामे एगो गिद्दर गिदरनीके कथा सेहो कहै छै। तऽ एगो रहथिन गिद्दर, एगो रहथिन गिद्दर गिदरनी, दुनू आदमी से अपन ओसभ तऽ बिलेमे रहै छथि। अपन चढ़थिन एम्हर आम्हर चढ़थिन आ लऽ कऽ अबथिन आ खाथिन पीथिन। आ गिदर गिदरनीके से बाल बच्चा नहि रहनि, दुनू बाँझे रहथिन। एक समयमे एगो बच्चा हुनका माँ लग भेटलनि, लड़की रूप रहै। तऽ गिदरनी बड्ड खुश भेलखिन, कहलखिन कि जे अहीके हमरा जे बाल बच्चा नहि होइए से हम अही लड़कीके से हम पोसै छी आ एकरे हम कन्यादान करब, किया तऽ कन्यादान केलामे से बहुत अथी छै, धर्म छै। एगो असमय यज्ञ केलाके धर्म छै जे कन्यादान करै छै तकरा से हम अही बेटीके कन्यादान करब आ एकरेसँ हमरा शौक मनोरथ पूरा हैत। ओहि अथी मनुष्यके जे बेटी रहै तकरा से बहुत बढ़िआँसँ पालन पोषण गिदरबा गिदरनी कहीँसँ किछो लगथिन नहि तऽ ओही बेटीके देथिन खाय लए। गिदरो अबथिन तऽ देथिन, गिदरनियो अबथिन तऽ देथिन, आ दुनू हुनका बहुत माने दुलार करथिन जे मानवके बेटी रहै। धीरे धीरे से ओ भऽ गेलखिन, से नमहर भऽ गेलखिन अथी। तऽ ओ लड़की जे नमहर भऽ गेलै तऽ आब गिदर गिदरनी सोचऽ लगलखिन जे हमसभ ने गिदर गिदरनी छी, लेकिन ई लड़की तऽ छै मनुष्य, तऽ मनुष्यके से हिनका तऽ मनुष्यसँ बियाह करऽ पड़त। जा कऽ किछु आदमीसँ कहलखिन से देखू ने, आब तऽ हमर बेटी मने नमहर भऽ गेलै, तऽ हिनकर बियाह तऽ हम से मनुष्यसँ करब, से हम सब इन्तजाम पात करबै, लेकिन अहाँ सब हमरा से सहायता करू। कहलखिन ठीक छै। फेर ओ बेटीके बियाह धूमधामसँ, बहुत धूमधामसँ केलखिन। तऽ लोकसभ कहलखिन जे अहाँके तऽ बेटीके एहिमे तऽ बियाह होइ छै तऽ कन्यादान करऽ पड़ै छै, अहाँके तऽ कन्यादान करऽ पड़त। तऽ एहिमे कन्यादान करै छै तऽ की होइ छै? तऽ कन्यादान करऽ पड़ै छै तऽ इएह होइ छै जे बेटी जखन सासुर चलि जायत तऽ ओकरा ओहिठमन अहाँ सब नहि जेबै, हुनका ओतऽ के अहाँ सब किछु नहि खेबै। कहलखिन ठीक छै। आ तऽ अपन गिदर गिदरनीके जे जुड़लनि एम्हर आम्हरसँ लेलखिन, बियाह दान बड़ सुन्दर केलखिन आ बेटीके से विदा कऽ देलखिन। बेटीके विदा कऽ देलखिन, बेटी अपन चलि गेलनि सासुर। जाहि गाममे बेटीके विदा केलखिन ताहि सासुर चलि गेलनि बेटी। जहन सासुर चलि गेलनि तऽ गिदर गिदर कहलखिन जे बेटियो छलऽ तऽ चलिए गेल, तऽ हम एहिठमन कैला रहू, से चलू हमहूँ सब तीर्थ व्रत जाइ छी करऽ, आब तऽ कन्यादान कैए लेलहुँ। ओतऽसँ गिदर गिदर विदा भेलखिन। विदा भेलखिन तऽ हुनका से रास्तामे चलैत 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 बेटिएके सासुरमे पहुँच गेलखिन। बेटीके सासुरमे जखन पहुँच गेलखिन ओहि गाँवमे, तऽ हिनका बड्ड जोर पियास लगलनि गिदर गिदरनीके। लोक सबसँ पुछलखिन, आइयो ई कोन गाम छै? तऽ कहलकै जे ई गाम, जाहि गाममे बेटीके बियाह केने रहथिन, तऽ कहलखिन जे ई गाम छै। फेर चल कहलखिन तऽ एहि गाँवके तऽ हमरा कन्यादान केने छलियै, तऽ एहि गाँवके तऽ हम पानियो नहि पियब, खेबो नहि करब। आगाँ बढ़लै, आगाँ बढ़लै, जाइ आओर आगाँ बढ़लै, ई कोन गाम छै? तऽ उएह गामके नाम कहलकै। जाइत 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 पूरा चलैत चलैत थकि गेलै, ओ गाम नहि खतम भेलै। हिनका सबके से मने नहि अन्न खेलखिन, नहि जल जल पीलखिन, किछु नहि, जे कन्यादान केने छी तऽ एहि गामके हम किछु खेबे नहि करब। आब तऽ सब चीज सब खाइ छै। गिदर गिदरनीके से अन्न बितरे आ जल बितरे, जे बेटीके कन्यादान केने छी तऽ ओहि गाममे हम नहि खायब। ओहि चलते ओ प्राण तेज देलखिन, लेकिन बेटीके सासुरसँ किछु नहि खेलखिन, पराया धन अइ। आ पंडित जोशी हिनका से कहने रहनि जे जहन अहाँ कन्यादान करब तऽ हुनका अहाँ छी जानवर आ कहीं एहन नहि हुए। तऽ कहलखिन नहि नहि, हम निमाहि लेब। ओ अपन गिदरबा गिदरनी अपन प्राण तेज देलखिन, लेकिन बेटीके सासुरसँ किछु नहि खेलखिन। असमय यज्ञ जे केने रहथिन, मने बेटीके जे कन्यादान केलखिन, असमय यज्ञके फल होइ छै, ताहिसँ गिद्दर गिदरनीके स्वर्गमे वास भेलनि हुनका। तैँ लऽ कऽ लोक कहै छै जे कन्यादान करै छै तऽ हुनका जे कन्या आओर आदमी खेबे करथिन, लेकिन जे कन्यादान करै छथिन से बेटी ओतऽके अन्न अन्न जल तक अन्न अन्न तऽ खेबे नहि करै छथिन, पानियो नहि पीबै छथिन ओहिठमन, तहन हुनका से कन्यादान केलाके से फल होइ छै। तऽ गिदर गिदरनी एना केलखिन। ई कथा बीच बीचमे होइ छै तऽ लोक कहै छै, लोकसभ सुनयवला रहल तऽ मधुश्रावणीके कथामे ई कथा कहै छै, तऽ हम अहाँके कहलहुँ।